100 साल पहले हमें तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहले जिया बेकरार था, हमें तुमसे प्यार था, आज भी है और कल भी रहेगा। बोले डार्लिंग। हाँ डार्लिंग। कखनी केक लाइएगा और कखनी केक कटाइएगा? अरे, सब हो जाएगा, सब हो जाएगा। आज जो है अपना दोनों आदमी के शादी के नर्सरी है। हाँ, नर्सरी, नर्सरी नहीं होता है। अरे, वही हुआ, वही हुआ। तो उस जो है शादी के नर्सरी में खुशी हो के हम फिर जाते नर्सरी हैं। बोल रहे हैं। अरे, अब क्या है, अंग्रेजी में नहीं पूछते हैं हम, अंग्रेजी में नहीं तो पूछते हैं। नहीं बोलिए ना डार्लिंग। शादी के सालगिरह बोल सकते हैं ना? हाँ, ले, शादी ले, के ले, सालगिरह ले। बोल सकते हैं। अरे तोलिनी, ई की बोल रहल छै ओ दादा? आँय? दादी मलबै, दादी जींस पहिरने छै, टी शर्ट पहिरने छै आ ए! माला पाग पहिरने छै। आज तोरा दादा दादी के जे है शादी के सालगिरह हो। छाल गिला। एनिवर्सरी है हमार, एनिवर्सरी। ओ बा, छाली सब छोड़ के आ जींस पहिर के आइन बल छनी बनले छी। अरे तोलिनी, के छो चमलंगा लेने है, पागल पागल के छपका गेले? ये ब्यूटी पार्लर में गेल रहिए, सबटा केस के जे हेयर डाई करवा देलिए, तकर बाद पूरा फेशियल करा के आ मेकअप टेकअप करा के लेलिए हम तोरा दादी के। देखिए तो बुआ, मुंह गोर लागे छै। हाँ, बड़ सुंदर गोल लगे छै। बुझियौ यौ, एकदम हमरा छौरी पूजा जकाँ लगे बड़ छै। सुंदर जा, लागै छै। जा, लाजो छलम नहीं आबै छै तोरा सबके। हाँ, जकरा लते बेटी, बेटी जमाया लते, हाँ, आ जकरा बेटा पुतोह लते, पोता पोती लते छै छै। हाय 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 हाय, तू हमरा अथी सिखेबा रे? आय प्रवचन चल भाग सही से। तो। ठीक है, हम तो जाइ छियै माय के कहै लए। न आ ने तू जवान। अरे, जो जाके कहियै। हम तऽ जाइ छियै माय हाँ, के। जा, जा। जाइ छियै एखन के। माय या बाबू के कहै जाइ। अपना सबके देख के अपन पोता जरै छै किया? से बुझियौ तऽ आँय? आँय। उम्र खत्म भऽ जाए तऽ की इंसान के शौक श्रृंगार खत्म भऽ जाए? हम चाहे छी कि दुनू आदमी के उम्र जे है जन्म जन्म तक जिंदे रहे। सही बात। बुझलियै? हाँ। ताहि दुआरे शादी के सालगिरह मना रहली है। मैं गे, मैं गे गे, कतऽ छी गे? मोटकी अपने भागि जाय कर। आइ आ गोल में की भऽ रहल छै, एको बेर पता ही नहि छै ओकरा। अकेले हम घर में करते करते मरि सराय छी। एक भोरे उठै छी तऽ घर दुआर करै छी, भनसा भात करै छी। आँय, आ भनसा भात कऽ कौआ घास काटै एलो हन। आ घास काटि कऽ जँ जेबै तऽ फेर कुट्टी काटि कऽ सानी पानी माल जाल के लगब। दिन भर में कखनो हमर पैर नहि रुकै, एके टांग पर नचिते रहै छी भरि दिन। आ एगो हमर मनसा है से सरकार हीरो बाबू बनि कऽ आ एम्हर से ओम्हर टहला दैत रहै है। आँय, आ बुढ़वा बुढ़िया के जे देख कनिको चिंता फिकिर है के बूढ़ सूढ़ छी, नहि घर दुआर में कोनो काम काज, तऽ जाके माले जाल कऽ दै छियै। से अपनो नहि होइत रहै है, कनिको नहि सोचै विचारै है कि अकेले पुतोहु हमर केनी केनी करत। आ सबके सब घर में घुसियाल रहै। आब देखै छियै, हम सबटा काम करै छी अकेले। हमरे धन फिकर है, दोसर के थोड़ी ना। सबके पेट नहीं, हमरे खाली पेट एकटा पहाड़ भऽ गेल है। की करू आब, माथा पे बोझा तऽ करही पड़त जे काम धंधा हमरा। दोसर के भरोसा में माल जाल के छोड़ देबो तऽ टेटा के मरि जेतै, भूखे मरि जेतै। कह तऽ जाइ छी, की करै छी गे माय, कते रौद है। गिदिया गिदिया। बेच गे। तू कैला हो हाल बा फाइल लगा घरे जीने टीके देखै छी कते रौद है। अरे तोर पढ़ नहीं गेलियै रे? आँय? नहीं, नहीं कहाँ गेलियै गेलियै पढ़े। पढ़े? बाते एहन भऽ गेलै, ताहि दुआरे नहि गेलियै पढ़े लए। अरे, कोन बात भेलै? कहाँ बिहार ले, कहाँ बारिश बरसे है जे तू नहीं जेबही पढ़े ला? तोहर बहाना हर दिन करावे। देखी बौआ, कान पकड़ के हम सुनै छी दादा बोल, देखी ता। मार दे। काम करते। मार दे मत की, मार दे। हाँ हाँ हाँ। की भेलौ? कैला आइली? देखी त कते रौद है, त हम मारै छी काम करते करते, तू के आइली रौद में? हम एहि दुआरे एलियो, दादा दादी के बाते एहन देखलियै, ताहि के ताजुब छै एलियो हन। अभी बुढ़ा बुढ़ा की केलकौ? आब की केलकौ नौटंकी घर में ई? ए दादा की केलकै छै पता छौ? की? ए दादा, ए एकदम नवका कुलता, नवका धोती, पाग अथी। अथी वाला दुल्हा वाला पाग पहने माला पहने। हाँ। बुझली तैयार छौ। हाँ। आ दादी के की केलकै छौ पता छौ? अरे की केलकै? ए बुलिया के जते केच पागल पागल छलै। हाँ। सबटा पागल पागल केच के एकदम अथी कऽ देलकै, लंगा देलकै, काली कऽ देलकै। हाँ। हाँ, आ जींस पहना देलकै दादी के, आ टी शर्ट पहना देलकै, एकदम छौली जकाँ लागै छै दादी। तोहर दादी रे? हाँ। गई दैया के दैया, तब तक कहियो कि बुढ़वा घर में किया घुसियाल छै। हम जर जवान भऽ के काम करै छी चारू तरफ, आ ई दुनू बुढ़वा बुढ़िया यहाँ खेला करब घर में। हाँ। हाँ, तब नहीं एलियो हम तोरा कहला दुल के। गई मिया, गई मिया, अगर ई लोग सब देखते त की कहते, बुढ़वा के कोन जुआनी चढ़ै है, कैला ना करे है, कैला ना कटकटवा हमर लागल है। आय चली पोता ना। पोती भेलै, बूढ़ भेलै, धैर्य धर करत, लेकिन नहीं उदान होय है के उतान। चल त जल्दी चली ना। 10 गो बात कहबे हम चल, एकरा, जल्दी। चल त कनी जल्दी, चल। बुढ़वा बुढ़ौरा। चल जल्दी। हेलो मुखिया जी, नमस्कार नमस्कार। कहलहुँ कि आइ हमरा जे है कन्या के साल शादी के साल गिरा है। हाँ, ताहिमे अबियौ अपने सब। हाँ, पूरा परिवार आबू, पूरा परिवार। आ समिति साहब के सेहो साथ कऽ लेबै। हाँ हाँ, समिति साहब के। हाँ ठीक है। हाँ, सरिया में, सरिया में आयल। ठीक। हम कहलियै ना। जे दैया के दैया, बाबूजी ई की बियाह करऽ जाइ छथिन? आ बोलियौ। ओहो से तऽ ओहो से। आइ एखन अहाँके पता नहीं है। आय आइ हमरा दुनू प्राणी के शादी के नर्सरी है, बुझलियै? अरे नर्सरी नहीं होइ छै, एनिवर्सरी होइ छै। अब जे होय, लेकिन एहि शादी के सालगिरह हमरा बहू के है का। एक मिनट, ये बुढ़िया के पकड़ का केस कहाँ गेलै? हाँ के दैया के दैया, सूती साड़ी छोड़ के ये जीन्स टॉप पहनने है। देखी ना, भाई देखी ना। ऐसा नहीं गेलखिन। हाँ, ई बुढ़वा सन खोले यो ऐसा नहीं गेलखिन। अरे यहाँ के सास के ब्यूटी पार्लर लगा रही है। दैया के पूरा केस के हेयर डाई करबेलियै हन, ओहिके बाद फेशियल करवा के मेकअप टेकअप लेके शुरू कर ये देखी ना, तोहर वाला, तोहर वाला। गई में आगे सब जे हमर वाला मेकअप के सामान सब लग लाज नहीं होइ छै कन कहिन का लाज नहीं होइ छन। शादी के सालगिरह है त मेकअप करबै अरे! नहीं? छादी के आय। छादी कहिया साँझ में अहाँ आबै कहियो मुखिया तऽ जी सब। नीक, आ हम खाइ करबै तऽ खराब। हमर सबके उमर छै, हिनका सबके कोन उमर छै? अरे छछरी पर जाय के उमर छै, से कचरी खाय के सोचैत हथिन दुनू बक। हाँ हाँ, लाज नहीं होइ छै। अहाँ के शौक है, हमरा सबके शौक नहीं है का। नहीं, हमरा सबके शौक गेलै कोठी के ताखा पर। नहीं दैया के बात तऽ करैया हम ये चाहै छी। माय, पोता सामने में खेल है, लाज नहीं होइ छन कि पोता के सामने ई कथी पहिर लेलखिन के दैया के दैया, हम सब जोर जुआन ए के पहिर कनिया, लेलखिन। अहाँ के बाबूजी कहलकै है कि आइ तू बढ़िया से सज जो कि तोरा लोग सब देखते के देखते रह जाए। तो दुआर केस उसरैल लेलखिन। हाँ। एना कलिया हे, एना कलिया दादा के छोड़ के आ दोसर दादा खोज लिया। सही बात। हाँ। जाके दोसर से बियाह कर लत हो ना। अरे उ सब बात छोड़ू, उ सब बात छोड़ू। कहाँ गेलै हमर बेटा? हमरा नहीं पता, जे ना बाप है ना बेटा रहता, कतो बौआ धनाइत होतै। रे तो पाई दियौ ना, हम केक मंगेबै 8 किलो वाला। 8 किलो वाला केक? हाँ, केक। पैसा हम दियै? यहाँ नहीं देबै तऽ फेर जाय हमर शादी के सालगिरह केना मनेबै? मर का रही तो हम पैसा अरे सबटा नौता खा लेले छियै। हटा। नौता नौटंकी सब घर में हाय, हाय। नौटंकी। भागो जाके नौटंकी करे दुनू प्राणी घर में कथी छै? की भेलै? कथी के ड्रामा भरल? हलक वाला कथी बाबू? ड्रामा? बौआ भने जा। आबि गेला, भने आबि गेला तू। ई कोन हुलिया बनै छै? आ बाप के छोड़ माय के देखू। ने? हाँ। जे बूढ़ भए जाइ छै सठियाल जाइ छै। ई बुढ़ारी में की चीज की सब पहनलियै? आइ। आगे किया छलो पाकल उज्जर? सबटा डाई करवेलियै पार्लर में जाके। ब्यूटी पार्लर में लगा ई रही है। देखियौ। हाँ? जाउ जाउ बूढ़ भए होइ छै तब तक जनम जाके जुआन भए जाइ रे, छै। बच्चा शादी के बनै। सालगिरह उतरा माय के, शादी के अच्छा। सालगिरह। शादी के सालगिरह है। हाँ। एकर मतलब रिश्तेदार के सबके तऽ बोलेबे करथिन, बेटी के फोन नहि केलखिन। सबके नौता दऽ देलियै। नहि नहि, हिनकर बेटी के बजाए दै छी हम शादी के सालगिरह में। बेटा फोन करे। बाप रे फुआ बाप। के, फूफा के हाँ। दुनू के। ई गांव घर के लोग सब सुन दे त की कहते कि बुढ़ारी में बुढ़वा घिउढारी करे है, बुढ़वा बुढ़िया दुनू सनक गेलै हन। एकरा दुनू के रांची में जाके भर्ती कर दे पागल। ए, शुभ शुभ के दिन में तू एहन बात किया बाजै छी का? आइ सब चुप रहो। ए, सामान लिख दै छियौ का। 8 किलो के केक लऽ ली है। हाँ? आ 5 किलो मिठाई। हाँ, ओहि के बाद डीजे वाला के से कह दी है। आ ओहिमे और गाना लाइट बत्ती वाला में की की भी? गाना चले के चाही जे सोना के हरबा देलकौ ई अरबा। चुप रहो। से ही हेलो। कोनो चले के चाही। दाई आय। हाँ भौजी, गोर लगै छी। नीके रहू, नीके रहू। कहलिए पाहुन के लऽ कऽ दुनू प्राणी कनि आउ ना तऽ। कोनो काम के? हाँ, अहाँके सरप्राइज मिले वाला है। सरप्राइज? हाँ, जल्दी आउ ना। ठीक है भौजी, हम फटाक से टेम्पू पकड़ के चटाक से तो उतर जा। ठीक। के रखै छी। ठीक। कह देलिए फोन। या अरे आबै बेटी है। के अहाँ फोन कऽ के कहि देलियै? तभी देखतो ना हमर बाप हमर माय कोन कोन किरदानी बुढ़ारी में कर रहल है। आँय? गेदैया ओहि गेदैया दुआरे- सबके सास ससुर देखलिए, लेकिन हमरा सन के नहीं बुढ़बा लाज नहीं होइत हन। तोरा तऽ कम से कम विचार होइके चाही, बाबू सठिया गेलै कि तू केना सठिया गेली? बौआ रे, हाँ, देखियौ ना। शादी के सालगिरह है त लोग जींसो पहिरे है, लहंगो पहिरे, लहंगा हम नहीं पहिरली। गए तऽ उमर वाली सब नीक लगै से कहियौ है। तऽ। हमरा सबके उमर है, हम ए, सब शादी के सालगिरह हमरा मनाबै बाप के ठीक है। देख कऽ तू सब डरै मरै छै रे। सही डरै बात मरै कहलियै छै। अहाँ। आ हम जोर जुआर हम कऽ कऽ- चाहै छी कि अपना बहू के साले साले जे है शादी के सालगिरह मनाबी, ताकि ओकर उमर जे सब दिन जिंदे रहे। छाले छाले कहियो हमर बहू नहीं मरे। छाले छाले की कहलियै, 8 किलो के केक काटिया आ छोना के यलबा आ देलको के अथी बला ये। हरबा। हाँ। तऽ इएह डीजे पर चलते गीत, सोना के हरबा देलकौ ई अरबा। अचानक जा रहल छियै तऽ हमरा बतेलियै? खाना बनबै छलियै ना। हाँ। भौजी फोन केलखिन, कहै छै दाइ ये जल्दी से निया, वहाँ लए एगो गिफ्ट रखने छी। कोन ताहि दुआरे जा रहल छी। कोन चीज भेल छै से ओकरा अहाँके गिफ्ट देता? आब तऽ ओतऽ जाइए के नहि पता चलतै कि भौजी की रखने नहीं रखने है। आँय, ओतऽ थोड़ा ही पता चलतै, देखबै तबे ने। ए सैया सोनमा के सिकरिया दिल्ली शहर से लैयाना, ए सैया सोनमा के सिकरिया दिल्ली शहर से लैयाना। ये रानी सोनमा के सिकरिया दिल्ली से हम नहीं देबै ना। ये रानी सोनमा के सिकरिया दिल्ली से हम नहीं देबै ना। लाज नहि होइ छौ, लाज नहि होइ छौ। एकरो जे मन लगे, एकरो मन लगे। मन लगे, बहुत ऑर्केस्ट्रा खुलि गेलै घर में। ऑर्केस्ट्रा भरल ऑर्केस्ट्रा। यहो बाकी छलो मनसा देख ले, मत राति के जे सालगिरह होतै तऽ रिहर्सल कऽ रहल छियै डीजे पर। सही रिहर्सल बात। करै छै। लाज तऽ होबे नहि करै है। रिहर्सल करै है। से बेटा पुतोहु पोता सब अभी भेल घर छोटा ना छै हे। ये प्रोग्राम आब शुरू होते, घर नहीं होते, प्रोग्राम शुरू होते, हाँ, स्टेज ना, के ना, कमी। ना, भऽ रहल है। नहि कथी तऽ बुक कर दियौ प्रोग्राम। लिस्ट ले, लिस्ट ले जल्दी। आबि गेलौ दाइ, देख लिअ माय बाप के। माय बाप के चिन्हैबे नहि करे है। बाप रे बाप, माय। आँय? अगर तू तऽ हमरा से जुआन हो गेली, जींस पैंट पहिरले रही। तऽ देखियौ हमर बाबू हमरा पार्लर में लऽ के गेल छलौ आ पत्थल देह पर घसबलकौ आ केश के कलर कऽ देलकौ, देखै छी एबरो तेबरो सब बना देलकै है। फुफा गोर लगै छियै। रानी के रानी के रा। देखा तू अपना छछुल के चिकन नाम। ओ ससुर जी का की छै ई सब? बुढ़ारी में चाय सब के सब चीज कर हो जवानी पर हमारी खुशी के जे है दिन है ना, आइ आइ हमरा कन्या के शादी के सालगिरह है। हां हां, नहि तऽ मनबै। ठीके कहै छै दामाद तोरा। आइ हो शादी के जे सालगिरह। बेटा पुतोह के करे के छै से तू कर रहल छा, ई शादी के कोन सालगिरह तू मना रहल छा? बुढ़ारी में गिठारी कर रहल ये छा? दाइ, आँय? ओहि घर में उल्टा भेल है, जर जुआन बूढ़ भऽ गेलै, भरि दिन खटैत रहै है आ बूढ़ बूढ़ वृद्धा सब जाके वहाँ शौख सिंगार ऐश मौज करै है। ये ऐसे जे हमरा कन्या के वर्दा बढ़ता। अच्छा। हाँ। ओ नौटंकी। जोरदार पढ़ै छै सासुर, जोरदार पढ़ै छै। अरे हमरा से बाजैया। आ देखियौ ने पाहुन, लिस्ट देलक अरे, लिस्ट है या सामान लाबे ले। मुंह के बंद कऽ कऽ बोल से कहबै नहि होतै, बोल से कहबै। कथी हम कहिए? सब बाजिए रहल तऽ हम कथी कहिए? अपन मार दिए। के क्षमा छैया कहै छी कि हमरा देखे यहाँ के तकलीफ होइ है। फुफा, आ अरे लिस्ट में तोरी की के। सब निकाले छै तोरा पता छ? केक छै, 8 किलो छै केक। हाँ, आइ डीजे होइ छै आ ओहि डीजे में कोन गाना चलते छै पता छ? कोन? ए कोई की छोना के हलवा देतो के यलवा। ए, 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 हलवा ए। देतो के यलवा छे गाना बाप रे बजेते। बाप, बुढ़ारी में चाहे की रे हम कॉल। हमरा तऽ देखिए कऽ मन कते विलम्ब भऽ गेलै, अखन नहि, अखन तऽ छोड़ नहि दिअ जे जो ने। कतऽ छै, कतऽ छै? निकल। बुढ़ारी गिठारी, बुढ़ारी में गिठारी दुनू पर जाके बथानी पे करबो, बड़ नौटंकी केलकै दुनू। बथानी पर हम जा। एनिवर्सरी मनबे के छै, शादी के सालगिरह, ओते गाय वाला घर जे है ओता जा आ जकरा ठीक मुखिया छै। सरपंच के बजाबे के तकरा बजा के ओतऽ चेक मंगा के कटे, लेकिन हम सब 1 रुपया नहीं देबै। हाँ। हमनी दुनू प्राणी। महल में तोरा रसलीला कर दियो। हाँ, महल में नाच ड्रामा कर दियो, दियै। नाच कर दियो। ऑर्केस्ट्रा खोल दियै। ये तऽ हमरे राजपाट ना भेली। गेलखिन ने तऽ सब। हो बाबू, ठीके कहै छ, ई चाल तोर सबके नीक नहि है। कहियौ कनि, कहियौ। एना कहूँ करबा? हाँ, जेकरा बेटी पुतोह भेलै से पोता पोती नाती नाती रहते से शादी के अरे सालगिरह। मुखिया जी के से इन्भाइट देने छियै। सबके समीक्षा बाबू बथानी से आ रहलै है। सबके बथानी पर बजै छै। जो बुढ़िया, जो तू, जो तू, जो जाइ। कहता के दैया। ससुर दैया ना करे। सबके सास ससुर देखने छलियै ससुर दाइ लेकिन ये हम नहि देखने आयो छलियै मेहमान, कन्या गई में। अहाँ बूढ़ भऽ गेलियै एहि उमर में जे शादी के सालगिरह मनेबै तऽ छजत हमरा नहि सोचत बुढ़बो के लोक सब बनायत हमरा तऽ के हम नहि मानबै तऽ दाइ के किस्मत फूटल के एगो बुढ़वा से बियाह भऽ गेल आब की करतै तऽ तब कथी करू जे किस्मत में रहलै लिखल से भेलै तब हम कथी करू 10 गो करू हाँ तऽ वएह तऽ देखै छियै अहाँ कते बढ़िआँ छियै केहन छियै तऽ लेकिन अहाँके बाप में कते नीक हौ तोहर फूफा फुआ कते नीक हौ एगो जुआन एगो बूढ़ो है तऽ आ तोहर दादा दादी अहाँ जे फोन केलियै भौजी तऽ खाना बनबै छलियै एहिन धान रोपबाबै ला खेती में गेल छलैया आ हिनका हम कहलियै से चलू ने भौजी के किने के गिफ्ट रखने हमरा लाग से चलू लिअ अबै छी आ देखली ने गिफ्ट भेल मन में संतुष्टि कथी मन में बस। संतुष्ट आइया चलू ने ये जौन बन चलियो जते भौजी चल, चलू। मिठाई एक दू किलो लिअ जा एलिए पाहुन तऽ खाना पीना खा के न जा चलिए जा नहीं नहीं जौन सब के खेते में के क्या एकाएक कहि देलकै क्या लेबो गेलियै अच्छा ठीक है जा चलू ना चलू ना की जाइ छी भौजी गोर लागै छै भैया हां अच्छा, निकल नीक रहू, जा। जाइ छी बाप रे बाप टेंशन खत्म भेल। माथा के दर्द बनि गेल छलै कहियो तऽ अरे सब्सक्राइबर बाबू एहन एहन लोकके देखने होबै कतौ कहियो तऽ केहन हमर सास ससुर है दुनियामे सबके सास ससुरके देखने होबै लेकिन हमरा सनके नहि बुढ़ारीमे गेलै घिढारी करऽ कोनो भी चीज लोक करै छै तऽ उम्रे पर ने शोभा दै छै कि उम्र भेलाके बाद करै छै तऽ ओ नीक लगतै अकरहरे ने भेलै जुगमे ने भुरगर नहि भेलै आ से हमर सास ससुरके देखलियै आँय केस तेस रंग के डेंटिंग पेंटिंग करि कऽ केहन जुग जीतै छलै हँ जे केलो से केलो ई बुढ़बा बुढ़िया अपने सब नहीं करब कियाकि कोनो भी काम कोनो कोनो भी बर्थडे हो एनिवर्सरी हो कुछ भी हो तो उम्र पर लोग के शोभा दै छै उम्र के बाद नहीं।